मार्च मास वा ई कही जे चैतक दुपहरियामे जखन सूरजक धाह पाबि गहूमक बालि रंग बदलि रहल छल, दूधसँ भरल एकहक दाना पाकि कऽ सोन होबा लेल तैयार भऽ रहल छल, तखनहि तखनहि अचाचक मेघ सियाह भेल, बसात तमसा गेल आ मिथिलाक जाहि भूभाग पर मुस्कीक हरियरी पसरल छलै ततऽ प्रकृतिक ताण्डव शुरू भऽ गेल। ताण्डव एहन जे एकहक फसल मरनासन भेल अछि। जमीन पर ओंघरायल गहूम, मकइ, तीसी आ तोड़ीक गाछ कुहरि रहल अछि। एना लगैए जेना समयक पसौटसँ सभक डाँड़ तोड़ि देल गेल हो। से डाँड़ तँ टुटले अछि, ई दृश्य देखि कऽ खेतिहरक, गिरहस्थक, समवेतमे किसानक। आ से टुटतै कोना ने? ई जे गहूमक बालि छै से कोनो गिरहस्थक लेल बेटीक गहना छै। ई जे मकइयक गाछ छै से कोनो खेतिहरक लेल बूढ़ माय-बापक दबाइ छै। ई तीसी, तोरी, राहरि आकि रहरिया जे पेटकुनिया लधने अछि से असलमे कोनो किसानक लेल कर्जसँ मुक्तिक एकमात्र बाट छै। से जाधरि ई फसल खेतमे ठाढ़ छल, हवासँ बतियाइत छल, रौदके संग खेलाइत छल, ताधरि किसान लोकनिक करेज पुष्ट छलनि। ठोरसँ मुस्कीक सिंगरहार तुबैत छल। मुदा आइ बिहाड़िक चटकन एकहक गाछ के जमीन धरा देलक अछि तऽ छहोछीत भेल किसानक दुनू आँखि साओन आ भादो भेल वएह प्रकृतिक संग पुरि रहल अछि जकर डांग एखन असहनीय भेल अछि। मेघ गरजि रहलैए, अट्ठा बज्र किसानक छाती पर खसल अछि आ दुखित मोन बेर-बेर कहि रहलैए, फाटल बेमाय एखन भरलो नहि छल कि प्रकृति हृदय घबाह कऽ गेल।